नमस्कार विद्यार्थी लोकनि, हम Shubham Kumar S P P A online चैनलके माध्यमसँ एक बेर फेरसँ उपस्थित छी अहाँ सबके समक्ष ऑब्जेक्टिवक एकटा नव भण्डारके लऽ कऽ। और ई भण्डार अछि चैप्टर 9 सँ, जकर नाम अछि भारतीय स्वतंत्रता संग्राम एवं संविधानक रूपरेखा। हम ऑब्जेक्टिव प्रश्न पढ़नाइ शुरू करी, प्रश्नोत्तरी शुरू करी, ओहिसँ पहिने अहाँके बता दी जे एहिमे लेखक परिचयसँ सम्बन्धित ऑब्जेक्टिव शामिल नहि कयने छियै हम। तऽ लेखक परिचयसँ सम्बन्धित ऑब्जेक्टिव किएक नहि शामिल कयने छी तऽ अहाँ सबके बुझले हैत अगर लगातार वीडियो देखैत हैब तब। अगर पहिल बेर वीडियो देख रहल छी तऽ बता दी जे मैथिली फटाफट तैयारी सीरीज 1 और मैथिली फटाफट तैयारी सीरीज 4 नामक वीडियोके माध्यमसँ हम गद्य खंडके समस्त लेखक परिचयसँ सम्बन्धित ऑब्जेक्टिव फैक्ट्सके वीडियो पहिले बना चुकल छी, तऽ अहाँ सब ओ वीडियो जाकऽ देख लेबै तऽ अहाँके लेखक परिचयसँ सम्बन्धित ऑल चैप्टरके जे छै से फैक्ट उपलब्ध भऽ जायत। दोसर बात ई बता दी जे जखन हम ई ऑब्जेक्टिव पढ़ि रहल छी तऽ अहाँ सब नोट करैत जाउ जे अहाँ अगर ई चैप्टर पढ़ने हैब तऽ अहाँके कएटा सही भऽ रहल अछि, कएटा गलत भऽ रहल अछि, तऽ ओकरा कमेंट बॉक्समे जरूर लिखी। आओर ई वीडियो केहन लागल इहो कमेंट बॉक्समे जरूर लिखी। वीडियो अंत भेलाके बाद कएटा सही कएटा गलत भेल ओ वीडियोमे लिखी, आओर एहिसँ कतेक फायदा अहाँके भेट रहल यऽ ओ कमेंट बॉक्समे लिखी, तऽ हमरा कने वीडियो बनबैमे एगो नया उत्साह आबैत अछि। चूँकि एहि अध्यायके महत्व जे छै से बोर्ड परीक्षाके दृष्टिसँ बहुत ज्यादा बढ़ि जाइत छै। पिछलो साल एहि अध्यायसँ कमसँ कम 5-7 गो प्रश्न पूछल गेल छल बीचसँ, तऽ किएकि एहिमे जे छै से फैक्टके भरमार छै आओर सामाजिक विज्ञानके दृष्टिसँ सेहो ई चैप्टर महत्वपूर्ण छै। एहिमे सामाजिक विज्ञानके नॉलेज सेहो अहाँके उपलब्ध भऽ जायत, यानी कि सामाजिको विज्ञानमे एहि चैप्टरसँ एगो दूगो प्रश्न पूछले जाइत छै। ताहि दुआरे एहिसँ अहाँके एक पंथ दू काजवला मामला बनैत अछि। आउ देखै छी जे एकर पहिल प्रश्न की छी। पहिल प्रश्न अछि सिपाही विद्रोह कहिया भेल छल। ऑप्शन देखै छी, ऑप्शन ए 1944, ऑप्शन बी 1856, ऑप्शन सी 1857 और ऑप्शन डी 1861। सही जवाब की छै? ऑप्शन सी 1857। दोसर प्रश्न अछि मेरठक सैनिक छावनीमे विद्रोह कयने छलाह। Option A Mangal Pandey, option C Sunil Pandey, option C Bhagat Singh और ऑप्शन डी बटुकेश्वर दत्त। सही जवाब हेतै ऑप्शन ए मंगल पांडे कयने छलाह। तेसर प्रश्न अछि सिपाही विद्रोहक नेतृत्व कयलनि। Option A Kunwar Singh, option B Rani Lakshmibai, option C Nana Saheb और ऑप्शन डी उक्त तीनू। सही जवाब हेतै उक्त तीनू, तीनू कयने छलथि अलग अलग जगह पर। चलू अगिला प्रश्न देखै छियै। अगिला प्रश्न अछि चारिम कानपुरमे सिपाही विद्रोहक नेतृत्व कयलनि। ऑप्शन ए अछि नाना साहेब, ऑप्शन बी अछि कुंवर सिंह, ऑप्शन सी अछि रानी लक्ष्मीबाई और ऑप्शन डी अछि भगत सिंह। और एकर जे सही जवाब हेतै ऑप्शन ए कानपुरमे नाना साहेब सिपाही विद्रोहक नेतृत्व कयलनि। पाँचम प्रश्न अछि कुंवर सिंह कोन ठाम सिपाही विद्रोहक नेतृत्व कयलनि। ऑप्शन ए अछि कानपुरमे, ऑप्शन बी जगदीशपुरमे, ऑप्शन सी झांसीमे और ऑप्शन डी दिल्लीमे। सही जवाब हेतै जगदीशपुरमे। ई प्रश्न 2021 मे पूछल जा चुकल छै। छठिम प्रश्न अछि भारतीय राष्ट्रीय कांग्रेसक संस्था स्थापना भेल। ऑप्शन ए दिसंबर 1885 में, ऑप्शन बी मार्च 1884 ईस्वी में, सी 1886 ईस्वी में और डी 1945 ईस्वी में। सही जवाब हेतै ऑप्शन ए दिसंबर 1885 ईस्वी में। इतिहास में सेहो अहाँ सब ई सब चीज पढ़ि चुकल छी। सातिम प्रश्न अछि कांग्रेसक स्थापना कयनिहार प्रमुख व्यक्ति छलाह। ऑप्शन ए अछि डब्ल्यू सी बनर्जी, ऑप्शन बी अछि ए ओ ह्यूम, ऑप्शन सी अछि गोपाल कृष्ण गोखले और ऑप्शन डी कर्जन। सही जवाब हेतै option B A O Hume कयने छलाह। आठम प्रश्न अछि भारतीय राष्ट्रीय कांग्रेसक प्रथम अध्यक्ष बनलाह। Option A W C Banerjee, option B Jawaharlal Nehru, option C Subhash Chandra Bose और ऑप्शन डी सुरेंद्रनाथ बनर्जी। और एकर जे सही जवाब है option A W C Banerjee. थोड़ा कनि रटऽ पड़त कियाकि नाम छै, ईस्वी छै, फैक्ट छै, तऽ एहि चैप्टरमे कनि रटैके सम्भावना रटैके गुंजाइश बनैत अछि। ताहि दुआरे डब्ल्यू सी बनर्जी जे छै से वमोश चंद्र बनर्जी जैसे भारतीय राष्ट्रीय कांग्रेस के प्रथम अध्यक्ष छलै और संस्थापक छलै ए ओ ह्यूम, जकर पूरा नाम अछि एलन ऑक्टेवियन ह्यूम। चलू अगिला प्रश्न नौमा प्रश्न देखै छी। बंगभंग आंदोलन कहिया भेल। ऑप्शन ए अछि 1905, ऑप्शन बी 1906, ऑप्शन सी 1907, ऑप्शन डी 1908। तऽ एकर सही जवाब अछि ऑप्शन ए 1905 में बंगभंग आंदोलन भेल रहै। बंगाल विभाजन भेल रहै 1905 में और वएहके विरोधमे बंगभंग आंदोलन भेल रहै। चलू दसम प्रश्न अछि बंगाल विभाजनक निर्णय लेल गेल छल। देखियौ क्वेश्चनो आबि गेल। ऑप्शन ए 1905, ऑप्शन बी 1906, ऑप्शन सी 1907 और ऑप्शन डी 1910। तऽ 1905 में बंगाल विभाजन के निर्णय लेल गेलै अंग्रेज सरकार के द्वारा आओर 1905 मे ओकर विरोधमे बंगभंग आंदोलन भेल रहै। 11वां प्रश्न, स्वदेशी आंदोलन कहिया भेल? ऑप्शन अछि ए 1906, बी 1907, सी 1905, डी 1910। सही जवाब हेतै एकर 1905। इहो जे आंदोलन छै बंगाल विभाजन के विरोध में भेल रहे स्वदेशी आंदोलन, ताहि दुआरे इहो आंदोलन 1905 में भेल रहे। चलू बड़बेस अगिला प्रश्न के दिस बढ़ी। अगिला प्रश्न अछि 12वां प्रश्न, कांग्रेसक कलकत्ता अधिवेशन कहिया भेल? तो 1906, 1907, 1905, 1918। सही जवाब अछि 12 के ए ऑप्शन 1906 में कांग्रेसक जे छै से अधिवेशन भेल रहै कलकत्तामे। हर साल अधिवेशन होइत रहै, तऽ 1906 में कलकत्तामे भेलै, कियाकि 1905 में बंगाल विभाजनके घोषणा भेल रहै, उएहके रिस्पेक्टमे कुछ चर्चा रहै, ताहि दुआरे 1906 में कलकत्तामे अधिवेशन भेल रहै। अगिला प्रश्न अछि कांग्रेसक कलकत्ता अधिवेशनक 1906 यानी अध्यक्ष के छलाह? Option A Subhash Chandra Bose, option B Dadabhai Naoroji, option C Bipin Chandra Pal और ऑप्शन डी सुरेंद्रनाथ बनर्जी। सही जवाब हेतै दादा भाई नायरोजी, यानी कि ऑप्शन बी जे छै एकर सही जवाब भऽ जायत। दादा भाई नायरोजी अध्यक्ष रहै। आब कोनो मीटिंग हेतै तऽ ओकर कोइ ने कोइ एगो अध्यक्ष हेतै। तऽ ओहि साल जे छै कलकत्तामे जे अधिवेशन भेल रहै कांग्रेसके कोन ईस्वीमे 1906 मे, ओकर अध्यक्ष के छलथि? दादा भाई नायरोजी। 14वां प्रश्न अछि कांग्रेसक विभाजन कहिया और कोन अधिवेशनमे भेल? Option A 1906 Calcutta, option B 1907 Surat, option C 1910 Allahabad और ऑप्शन डी 1908 मद्रास। एकर जे सही जवाब है 1907 सूरत, यानी कि बी ऑप्शन जे हेतै से हेतै। कांग्रेसमे दूगो दल बनि गेलै, एगो गरम दल एगो नरम दल। एहिके आधार पर जे छै से 1907 ईस्वीमे कांग्रेसके विभाजन भऽ गेलै। ओहिमे दू तरीकाके विचारधाराके लोग मानेवाला लोग शामिल भऽ गेल रहै। दुनूके विचारधारा एक दोसरसँ नहि मिलै छलै, ताहि दुआरे विभाजन भऽ गेलै। हालाँकि बादमे ई मामला सुलटि गेल रहै। चलू अगिला प्रश्न दिस बढ़ै छी। 15वां प्रश्न, 15वां प्रश्न अछि प्रवेश खाली स्थानक प्रवेशसँ स्वतंत्रता आंदोलन के एक नव दिशा भेटल। ऑप्शन ए सुभाष चंद्रक, ऑप्शन बी जवाहरलालक, ऑप्शन सी राजेंद्र प्रसादक और ऑप्शन डी महात्मा गांधीके। महात्मा गांधीक सही जवाब एकर ऑप्शन डी, यानी महात्मा गांधीक प्रवेशसँ स्वतंत्रता आंदोलन के एकटा नव दिशा भेटल। चंपारण सत्याग्रह के साथ महात्मा गांधी स्वतंत्रता आंदोलन में भाग लेलनि। ओकर बाद एकटा आम वर्ग, सामान्य वर्ग जे छै से आंदोलन में भाग लेबऽ लागल। तऽ एगो राजनीति स्वतंत्रता आंदोलन में ओकर एगो अहम प्रभाव, मुख्य प्रभाव रहलै। चलो 16वां प्रश्न दिस बढ़ी। खाली स्थान गांधी जी के चंपारण अयबाक लेल बाध्य कऽ देलनि। Option A Shiv Sharma, option B Rajkumar Shukla, option C Jawaharlal Nehru और ऑप्शन डी कुंवर सिंह। सही जवाब हेतै ऑप्शन बी राजकुमार शुक्ल जे छै से गांधी जी के आमंत्रित केने रहनि। कतऽ अबैके लेल? चंपारण अबैके लेल। गांधी जी एक दू बेर बातके नकारि देलखिन, मुदा राजकुमार शुक्ल जे छै से गांधी जी जतऽ जतऽ जाइ छलखिन ततऽ ततऽ राजकुमार शुक्ल पछुएने जाइ छलथि और अंततः गांधी जी के विवश कऽ देलकनि कतऽ? चंपारण अयबाक लेल। चंपारण किया एलखिन? तऽ ओतऽ तिनकठिया प्रणाली चलै छलै, नीलके खेती, ई सब चीज पोलिटिकल साइंसमे हमसब बहुत रास पढ़ने छी, वीडियो उपलब्ध अछि, अहाँ देख सकै छी। चलू 17वां प्रश्न दिस बढ़ै छी। 17वां प्रश्न अछि तिनकठिया पद्धतिक विरोध कयलनि। आबि गेल question. Option A Jawaharlal Nehru, option B Subhash Chandra Bose, option C Mahatma Gandhi और ऑप्शन डी राजकुमार शुक्ल। और सही जवाब अछि ऑप्शन सी महात्मा गांधी ओकर नेतृत्वकर्ता रहै तिनकठिया प्रणालीके विरोधमे जे आंदोलन भेल रहै। चलू 18वां प्रश्न अछि असहयोग आंदोलनक मुख्य पुरोधा छलाह। Option A Jayaprakash Narayan, option B Jawaharlal Nehru, option C Mahatma Gandhi और ऑप्शन डी सुभाष चंद्र बोस। सही जवाब हेतै ऑप्शन सी महात्मा गांधी असहयोग आंदोलन के मुख्य पुरोधा छलाह। चलो बढ़ै छी अगिला प्रश्न। अगिला प्रश्न अछि 19म प्रश्न और 19म प्रश्न अछि असहयोग आंदोलन भेल छल, कहिया भेल छल? ऑप्शन ए 1920, ऑप्शन बी 1910, ऑप्शन सी 1942, ऑप्शन डी 1946 ईस्वी में। सही जवाब अछि ए ऑप्शन 1920 ईस्वी में असहयोग आंदोलन भेल छल। नेतृत्व के केने छलथि? महात्मा गांधी। चलू 20म प्रश्न, कांग्रेसक सूरत अधिवेशन भेल रहै भेल। ऑप्शन ए 1907, ऑप्शन बी 1908, ऑप्शन सी 1909 और ऑप्शन डी 1905। सही जवाब छै ऑप्शन ए 1907। 21म प्रश्न अछि सुभाष चंद्र बोस कांग्रेसक अध्यक्ष रहला और ऑप्शन अछि ए अछि 1936 ईस्वी में, ऑप्शन बी 1938 ईस्वी में, ऑप्शन सी 1939 ईस्वी में और ऑप्शन डी अछि बी और सी समय में। एकर सही जवाब हेतै ऑप्शन डी यानी बी ओ सी समय में, यानी कि 1938 और 1939 दुनू ईस्वी में सुभाष चंद्र बोस कांग्रेसक अध्यक्ष रहला। 22म प्रश्न अछि, जवाहरलाल नेहरू कांग्रेसक अध्यक्ष रहला। ऑप्शन ए 1936 ईस्वी में, ऑप्शन बी 1937 ईस्वी में, ऑप्शन डी 1938 ईस्वी में और ऑप्शन डी अछि ए ओ बी समय में, यानी कि 1936 और 1937। तो एकर सही जवाब हैत ऑप्शन डी 1936 और 1937 में जवाहरलाल नेहरू कांग्रेसक अध्यक्ष रहले आ 38 और 39 में सुभाष चंद्र बोस कांग्रेसक अध्यक्ष रहला। चलू अगिला प्रश्न दिस बढ़ै छी। अगिला प्रश्न अछि 23म प्रश्न। 23म प्रश्नमे अछि खाली स्थान ईस्वी में अंग्रेजों भारत छोड़ूक नारा देल गेल। ऑप्शन देखै छी, ऑप्शन ए अछि 1940, ऑप्शन बी 1942 ईस्वी में, ऑप्शन सी 1947 ईस्वी में, ऑप्शन डी 1946 ईस्वी में। एकर सही जवाब हेतै ऑप्शन बी 1942 ईस्वी में ई नारा देल गेल या भारत छोड़ो आंदोलन के शुरुआत कयल गेल। एकर एक क्वेश्चन के दू तरहसँ पूछल जा सकैत अछि। 24वां प्रश्न अछि भारत स्वतंत्र भेल। ऑप्शन ए 1954 ईस्वी में, ऑप्शन बी 1949 ईस्वी में, ऑप्शन सी 1960 ईस्वी में, ऑप्शन डी 1947। तऽ सबके बुझले हेतै ऑप्शन डी एकर सही जवाब छै, बच्चा बच्चाके बुझल छै। 25वां प्रश्न अछि प्राचीनतम संविधान में अनुच्छेदक संख्या रहे। पिछला साल क्वेश्चन पूछल गेल रहे। ऑप्शन देख लै छी, ऑप्शन अछि 390, ऑप्शन बी 392, ऑप्शन सी 394 और ऑप्शन डी 395। सही जवाब है 395 रहे। अखन कुछ ज़्यादा भऽ गेल छै, मुदा जब संविधान नया नया बनल रहे ओहि समयमे 395 अनुच्छेद रहे। 26वां प्रश्न अछि अनेकता में एकता प्रमुख विशेषता अछि। ऑप्शन ए फ्रांसक, ऑप्शन बी जर्मनीक, ऑप्शन सी बांग्लादेशक और ऑप्शन डी भारतक। एकर सही जवाब है ऑप्शन डी भारतक और ई प्रश्न पूछल जा चुकल अछि बोर्ड परीक्षा में। चलू अगिला प्रश्न दिस बढ़ी। अगिला 27वां प्रश्न अछि। 27वां प्रश्न अछि प्राचीनतम संविधान में क्रमशः अनुसूची आ खंड रहे। ऑप्शन ए 10 22, ऑप्शन बी 11 25, ऑप्शन सी 12 20 और ऑप्शन डी 17 25। तो एकर जे सही जवाब हेतै, एकर हेतै सही जवाब ए, यानी कि 10 गो अनुसूची रहे और 22 गो खंड रहे आ अनुच्छेद रहे 395 गो। ठीक छै। चलू 28वां प्रश्न, स्वतंत्रता के संविधान में मौलिक अधिकारक संख्या निर्धारित कयल गेल। तो स्वतंत्रता के जे संविधान बनल रहे ओहिमे मौलिक अधिकारक कते संख्या रहे। तो ऑप्शन देखै छी, option A 6, option B 7, option C 8, option D 10। एकर सही जवाब हेतै ऑप्शन सी सॉरी ऑप्शन बी 7। मुदा 42वां संविधान संशोधन में संपत्ति के अधिकार के हटा लेल गेल मौलिक अधिकार से, ताहि दुआरे अखन वर्तमान में 6टा मौलिक अधिकार संविधान में अछि। तो जँ वर्तमान में मौलिक अधिकार पूछल जाय तो ओकर आंसर 6 होयत और संविधान स्वतंत्रता के बाद जे संविधान बनल रहे ओहिमे मौलिक अधिकार कते छल ओ अगर पूछल जाय तो 7 हैत। चलू 29वां प्रश्न के दिस बढ़ै छी। 29वां प्रश्न अछि 42म संविधानिक संशोधन द्वारा अधिकार संग नागरिकक खाली स्थान मूल कर्तव्य सेहो जोड़ि देल गेल छलै। तो option A 10, option B 11, option C 12, option D 13। एकर सही जवाब हेतै ओ हेतै 10, यानी कि 42म संविधान संशोधन द्वारा अधिकारक संग मौलिक अधिकार के संग संग नागरिक के 10टा मूल कर्तव्य सेहो के सूची जे छै सेहो जोड़ि देल गेल छलै। अगिला यानी 30म प्रश्न अछि प्रस्तावना में खाली स्थान संवैधानिक संशोधन द्वारा एक अन्य महत्वपूर्ण वृद्धि धर्मनिरपेक्ष शब्दक कयल गेल छैक। तो केमा संविधान संशोधन द्वारा कयल गेल छै, प्रश्न पूछे के मतलब ई छै। ऑप्शन देखै छी, ऑप्शन ए 42वां, ऑप्शन बी 44वां, ऑप्शन सी 45वां, ऑप्शन डी 48वां। सही जवाब की छै ऑप्शन ए, यानी कि 42वां संविधान संशोधन। 31वां प्रश्न, संविधान में संघ आ राज्यक बीच शक्तिक विभाजन विभाजन सभक व्यवस्था जे छै लेल गेल अछि। ऑप्शन ए अमेरिकाक संविधानसँ, ऑप्शन बी फ्रांसक संविधानसँ, ऑप्शन सी कनाडाक संविधानसँ, ऑप्शन डी ब्रिटेनक संविधानसँ। एकर सही जवाब हेतै कनाडाक संविधानसँ। 32वां प्रश्न अछि जे संसदीय सर्वोच्चताक सिद्धांत कोन देशक संविधानसँ लेल गेल अछि। Option A America, option B Britain, option C Canada और ऑप्शन डी फ्रांस। एकर जे सही जवाब हेतै ओ हेतै ऑप्शन बी, यानी कि ब्रिटेन में जैसे संसदीय सर्वोच्चता के जे सिद्धांत छै हमरा संविधान में ओ ब्रिटेन के संविधानसँ लेल गेल अछि। चलू अगिला प्रश्न बढ़ै छी। अगिला प्रश्न अछि 33 और 33वां प्रश्न अछि भारतीय संविधान में राज्यक नीति निर्देशक सिद्धांतक व्यवस्था कयल गेल। ऑप्शन ए आयरलैंडक अनुसरण करैत, ऑप्शन बी अमेरिकाक अनुसरण करैत, ऑप्शन सी ऑस्ट्रेलियाक अनुकरण करैत और ऑप्शन डी कनाडाक अनुकरण करैत। तऽ ई जे भारतीय राज्यके नीति निर्देशक शब्दके सिद्धांत जे के व्यवस्था भेलै ओ भेलै ऑप्शन ए आयरलैंडके अनुसरण करैत, यानी आयरलैंडके संविधानमे ई चीज रहै आओर ओतऽसँ हमसब अपना संविधानमे शामिल कऽ लेलहुँ। 34वां प्रश्न अछि, अपन संविधानमे संघात्मक व्यवस्था, स्वतंत्र आ निष्पक्ष न्यायालय एवं न्यायिक पुनरीक्षण सिद्धांत कोन देशक संविधानसँ लेल गेल अछि? Option A America, option B France, option C Britain और ऑप्शन डी कनाडा। तऽ संघात्मक व्यवस्थाके मतलब भेलै जतऽ केंद्र के सरकार अलग होइ, राज्यके सरकार अलग होइ, मतलब सत्ताके बँटवारा होइ, तऽ ओ भेलै संघात्मक व्यवस्था। पोलिटिकल साइंसमे सब पढ़नहिए हैब। आओर ई जे व्यवस्था छै अखन अपना देशमे कायम अछि आओर ई व्यवस्था कतऽसँ लेल गेल अछि? तऽ ई लेल गेल अछि अमेरिकाके संविधानसँ। ऑप्शन ए एकर सही जवाब हैत। एहि तरहे आजुके वीडियो क्लास सम्पन्न भेल। हमरा उम्मीद अछि जे अहाँ सबके वीडियो नीक लागल हैत, उपयोगी लागल हैत, तऽ कमेंट बॉक्सके माध्यमसँ जरूर कमेंट कऽ कऽ बताबी। सङ्गे सङ्ग दोस्त बहिनके सङ्ग सेहो शेयर कऽ दियौ, हुनको बहुत काम एतै। आओर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब जरूर कऽ लिअ। आओर हम आइ लै छी विदा, फेर मिलब कोनो अगिला वीडियोमे अगिला ऑब्जेक्टिवक सङ्ग। तब तक लेल नमस्कार।